तो दोस्तों देखिए हमारा सिलेंडर नहीं भराया तो मम्मी लग गई है गोईठा ठोकने में। मम्मी बोलो कुछ। हाँ, प्रणाम यो दर्शक बाबू, सब गोटा के प्रणाम करै छी। अहाँ सबके की हाल ये? हमर तऽ बुझियौ बहुत ही बुरा हाल चलि रहल ये, सिलेंडर नहीं भरा रहल ये। आइयो हमर बच्चा जे छै छुच्छे भात खा के गेलियै, कियाकि सब्जी बनैमे लेट भऽ गेलै छै। ताहि दुआरे देखियौ हम जे छै कहलियै अगर नहीं भरेलै तऽ कोइ बात नहि, दिक्कत जे छै हम एना एक दिन कटबै दू दिन कटबै, ताहि दुआरे हम भीड़ गेलियै गोबर ठोकैमे। एही से कहै छै कि हर, हम तऽ कहै छी हर घरमे बाहर प्रदेश जे कमाइ लए जाइ छी हुनका सबके भी कहब कि बाहर प्रदेश पूरा फैमिली कते दिन रहबै। अखन तऽ प्रदेशोमे मुसीबतके सामना करे पड़ैत है, सिलेंडर नहि भराइत है, भूखे बाल बच्चा रहैत है। आ तब की होटलोमे जेबै लाबे तऽ होटल भी बंद भऽ गेलै, पूरा सिलेंडरके कारण कतेको होटल बंद भऽ गेलै। तऽ कतऽ जेबै, की करबै, भूखे मरबै? ताहि दुआरे कहै छी कि कतबो कमाउ लेकिन अपना गाँवमे रहू। गाँवमे जे छै अगर मानि लिअ तकलीफो छै तऽ अहाँ कतहुसँ जे छै सामना कऽ सकै छियै। गाँव घरमे देखियौ होइए, आ खास करके हुनका सबके कहै छियै कि जिनका सबके सर्विस नहि छै, यानी नौकरी चाकरी नहि छै आओर बाहर प्रदेश खटै लए जे चलि जाइ छथिन, हुनका सबके कहब कि माल जाल पोसू दीदी, माल जाल पोसबै, पति प्रदेश खटतै, माल जाल पोसबै तऽ ओहिसँ जे छै गोबर गोइठासँ देखियौ खाना बना सकै छी। देखै छियै एम्हर हमर सासू माँ पूरा ठोकने छथिन आओर एम्हर जे छै हम झटसन खाना बनेलियै। हमर बच्चा जे आइ भूखले चलि गेल हन तऽ हमरा बड़ा मन दिक्कत भऽ रहल यऽ। ताहि दुआरे देखियौ हम एखन धूपो निकललै बढ़िआँ, एना दिनसँ मौसम छलैए खराब, लेकिन कहलियै फटाफट जे छै ला उठा उठा बेटा ठोकि दै छियै। तऽ देखियौ सोचलियै पहिले ठोकि लै छी, ताहिके बाद जे छै नहेबै सुनेबै। आ देखियौ साथमे हमर बबुओ हेल्प कऽ रहल यऽ, देखै छियै। आ तोरा नहि होतै, तू हट ना, तू हमरा खाली आनि आनि कऽ दऽ दे। तऽ देखियौ तऽ जिनका जिनका सिलेंडर नहि भरायल हन हुनको सबके कहब कि अगर माल जाल जे छै गाँवमे छी तऽ माल जाल पोसबे टा करू। ओहिसँ जे छै अहाँ माल जाल पोसबै तऽ दूधो फूल खायब आ साथमे जरनोके जे छै अहाँके कोइ दिक्कत नहि होत। सिलेंडर नहि भरेतै तऽ ओहिसँ कोइ दिक्कत नहि छै। तऽ हम तऽ चिपरी ठोकि रहलियै हन, अहाँ सब की की करै छी जिनका जिनका सिलेंडर नहि भरेलै हन अपने सब कमेंटमे जरूर बतायब। देखियौ हम गोइठा केना ठोकै छियै, देखै छियै। कहै छै जिंदगीमे मुसीबतके डटि कऽ सामना करैके चाही, हार कखनो नहि मानी। एक तरफ रास्ता बंद होइ छै तऽ एक तरफके जरूर खुलै छथिन भगवान जी, कोनो ने कोनो रास्ता जरूर खोलि दै छथिन। तऽ देखियौ आइ मानि लिअ हमर ससुरजी भैंसी माल जाल गाय पोसने छथिन। तऽ देखियौ हम गोबर ठोकि रहलियै आओर आब जे छै धूप ही धूप निकलतै। तऽ ई जे छै अहाँके बहुत फायदा छै माल जाल पोसैसँ। अहाँ गोबर गोइठा ठोकि कऽ ओकरा जलावनमे बेचो सकै छियै। आ गोइठाके तऽ बहुत ही शुभ मानल जाइ छै, पूजा पाठमे हवन जे होइ छै तऽ गोइठे ही जरबै छै। आर एतबे नहि, हमर सबके गाँवमे गोबर से ही जे छै हमसब घर आङ्गन निपै छी हरेक पाबनिमे। मिथिलाञ्चलके रीति रिवाज छै कि गोबर बहुत शुद्ध मानल जाइ छै। आब शहरवला सबके लिए आब केहन लागैए से तऽ नहि कहब, लेकिन देखियौ हमसब कते मेहनत करै छियै आ मेहनतके फल जरूर महादेव दै छथिन। देखियौ कते टटा चिपरी जे छै देखियौ सुख के भेल छै, देखै छियै। जिनका सबके सिलेंडर नहि भरायल यऽ अपने सबके की सामना मुसीबतके करे पड़ैए जरूर कमेंटमे बतायब। अखन तऽ हमसब देखियौ ठोकि रहलियै हँ ताकि जल्दी जल्दी सुखतै। और एगो ठोका गेलै, एगो सीख रहलै है। हमर लड्डू के भी देखिए मजा आ रहा है। बेटा कैसा लग रहा है, कैसा लग रहा है गोबर ठोकने में? अच्छा लग रहा है। देखियो बउआ ये बताओ पढ़ना जरूरी है गोबर ठोकना जरूरी है? दोनों जरूरी है। देखिए इतना छोटा बेटा मेरा बोल रहा है दोनों जरूरी है। अहाँ सबके कहै छी कि अगर गाँव घरमे छी तऽ माल जरूर पोसू और गोबर गोइठा ठोकू। हमर वीडियो अगर नीक लागत तऽ वीडियो के लाइक कऽ देबै, शेयर करब दबा कऽ, और और कमेंट सेहो करब कि अहाँ सबके अखन की बीत रहल यऽ।